एक सोरी तिल के लाई धऽ देलियै, एक सोरी चूड़ा के लाई धऽ देलियै। पाँच छः गो मुरही के ही मात्रे मुरही बना भी नहीं सकलियै। ये भेले तैयारी बौआ? हाँ माय। लेट भऽ भऽ गेली। जेतौ। ला न बान्हि देलियै। हे कहिया हे से एक सोरी लाई हो चूड़ा के, हाँ। एक सोरी हो तिल के आ कनिके हो अथी मुरही के माय नहीं बनाब सकत। होती के माय कहि देबै कि तोरा जेखा दिमाग हमर कमजोर नहीं से हम नहीं कहबै। जाइते हम दीदी के कहि देबै धऽ देबै। ला बको हमरा दे। हाँ गे, तोरे दिमाग से एते काम कर छी। एक बेर तोरा कहै छी ने घोसि घोसि के दोकान पर जाइ छै सामान लाबे। आ सुन कहै छियौ दीदी के कहिया हे कनि बथुआ के साग तोड़ि दियला। गे बहिरी ओकर दियादनी से रुई मारे पिताइत कतरी बोलू सब दिन तोड़ तोड़ के महीना महीना बोलू अबे बहिना ल जाय तोड़ तोड़ के। तू ने सोचे छी के कथी कहतै कथी होते सोच तो ओकर दियादनी सब। हाँ गे ओकरा फाट में के तोड़े छै कि ओ अपना फाट में के तोड़े छै जे पिताती ओकर दियादनी तो कह दिए माय मंगल कौआ बिरिया पार नहीं बाते नहीं रहे छै बुझित। देतौ तू अपने कहबी कि ओकरा ल जेबी कह कुछो कहतौ तब न तू हमरा कहबे। होतै बोका दे हमरा ई। हम ले। हाँ। चिकन से साग लेनी आई है। होती लेने अब जो चिकन से सारी ट्रैक्टरो वाला सबके साफे दिमाग नहीं। देखी है पाइप बिसरल रहे छै तो पूरे जे है से कात भऽ के नहीं दे पाइप के तो मगनी में फोड़ देलकै। सार सबके देखती तो हम पंचरे कर दीती चक्का। देखो तो ये भेल वो महार आय एकरा तो एके गो काम में लाग जाइ छै। एके रति में अहाँके लग चिचियाए लगै छी, करऽ पड़ैए तऽ खाली बजैत रहै छी। बजैत रहै छी। अहाँके कखन गेली ओहि के कथी लली करिए? आइए ओ एम्हर जाइ छली पानी खाइ बंद कैलियै हम। खाइ बंद कैलियै हम। देखू ने ट्रैक्टर वाला के नहीं अथी कऽ देने। तऽ अब रास्ता पर है तऽ कथी करबै? गाड़ी घोड़ा वाला जाओ कि नहि? तऽ कनी धरती लगा के दीती तऽ एते होइते फुटते पाइप। रास्ता ट्रैक्टर वाला के बाप के नहि देखली कात में है। रारी कात में है तो ओकरा हिसाब से जाए के चाही ना। हैं? सब पानी उमर भऽ गेल है खेत में से। ओकरा गहूं में जाहि ओइ अथी मुँह सब भी उठा कऽ देने से। तो बिल्ली के नहीं बंद कर देलिया? तो उहे तो बंद कर छै तऽ अहाँ तो नौ ढकिया के चिचियाइ छली। दिमाग खराब एना करू ने तऽ हम जायब घरे कि यहीं जायब? जाओ ना यहीं घरे आ रोटी सब ही सुपा में झापल ल लेब आ चटनी होती मिरचाई वाला बाटी में झापा लगा के तो उ सब लेने चलि आयब। अहाँ लागे? हाँ। तो लियो आवे के दार के ऊंचका पे कनिका पानी जात ताले क दियो की? हम आबै छी। चुप छा। हम घर ही खा लेब, हम यहाँ नहीं लायब, हम अपना बकरा वही खा लेब। त हाल दबर चलि आयब। हम गेली आ खैली आ अयली। हाँ। लिव जाइ छी। एकरो एगो काम करते रहे त न ढका के बचबे करते रहे, बुझाइत रहे कते कमाई करी हेबो भागो। ई बाप रे केहन चौरी चाँचर में घर है जे एगो ऑटोबो नहीं चली है। आ त खिंदा से तो दूर अबिते अबिते थाकि गेली, गोर सब दुखा गेल। आ कते दूर आरो जाय पड़तै बाप रे। हमरो नहीं बड़ पीत लहरैया, हमरो माय के रही आँखि में रतौनी धराय जे ओते दूर जाके बियाह कऽ देलकै। चलि एलियै। दीदी जेना बुझाइ कोइ नहि घरे, कतऽ चलि गेल है सब? जीजा नहीं छौ कोइ घरे? बुझाइ नहीं कोइ घरे, एतन बजतै नहि। दीदी कोइ नहीं घरे। दीदी घर में छी? घरो में नहीं। केना एकर काम सब छिड़ियाल? जनते आधा काम कयने आधा काम छोड़ि कऽ चलि गेल। काटि दै छी हमही, जरना काटि दै छी अपन रहतै तऽ दीदीके काम तऽ रहतै ने एगो भेल। भाई खेत उत में गेल है। केहन जरना है हिनका तऽ काँचे है, यही जरना से भनसा दिमाग करी है। खराब कर। जीजा चंपा बाबे खुशी रह चंपा कखन दिएलो? हम अखन तऽ एलियो ग। कतऽ गेल छलो तू सब? हम आ तोहर दीदी छियो खेत पटबै छियो कि चौरी में, तऽ उ खाइ एली आ तऽ तोरा दीदी लागी लऽ जैतियो चौरिये में, तऽ देखलियो तू जरना कचरी छा की बात? बाप रे बाप पूरे मोटा गेलो चंपा। आइ हो सब दिन लटले रहू से क्या कहा त? बाप रे बाप हमर मन बड़ खुश हो तू चलि अयला त। कह आइ कथी खैबा? तू जे खेबा से खबै। औरो औरो आ कते कते घूमे चलबा? चलो न तू जतऽ ल जेबा ततऽ जेबै। एक बात कहियो। कहा न हो? एहि बेर 5 7 10 दिन रहा। साचो कहै छौ? हाँ तू रह जा ना तो 5 7 10 दिन केना के के बीत जाई से पते न चली। हाँ हमहू त रही ला आयल छी। ये जाइ आ बेचारी के खेसारियो मरि जतै एरा में। प्यास लागि गेल हमरा। इहो मर्दबा गेलियै घरे जल खाइ लाबऽ से लबिते है, घरे जाइ तऽ सैटे जाइ। आ तेनामे कहलियै चट्टे चलि अबियै, आ भूखो लागल आ प्यासो लागल ह, घरे चलि जाउ कि कथी करू? एना करै छी, एहि मर्दबा पर हमरा विश्वास नहि होइए। जाइ छी घर ही, आब मोन उठाइ गेल, आब किछो करऽके नहि मोन करैए। आब दू गो चारि गो भोर बन्द कऽ देलियै, ताले खेत पटै है आ अबै छी खाना उना खा कऽ, तब नहि होतै तऽ उचका पर उपछि देबै। कते है मीठा के लाग गेली, लस्सा वाला मीठा है, छुटबे नहि करै छै। आरो आरो बर्तन काकी सब। छै। हाँ हो। जे ओ खेत में पानी पटेले, आलू पटबी है तो ओकर आलू पाटि गेलै, तो तू जो ना अथी पाइप लगा के लागले पाइप, तो जो ना गहूम पटा ली है। रे बौआ, गहूम तऽ हम पटा लेती, लेकिन हमर बेटी चलि गेल है, हमरा जेठकी बेटी होइए लाइ मुरही लऽ कऽ। हम केना से घरे छी, घर अङ्गना पड़ले है, ई घर छोड़ि कऽ हम केना जइयौ पटाबऽ? आ बेटी नहीं आलू से आ गेलू कहिया? काल्हि है। काल्हे गेलौ? हाँ। तो गेलौ तो उ पाइप जे समेट लेते घर लऽ जतौ तऽ बाद में पटाबे नहीं देतौ, ओहि लागी कहली हुआ। ए से बात है। हाँ। रे बौआ, तऽ हम धंधा कार कऽ लै छी के आ कनिका खा लै छी आ तब हम जाइ छी, ताले कनिका ओहि तू रहिए। ठीक हौ, वो हमरा दमकल वाला कहलकू ना तऽ हम तोरा के कहि देली हौ। आ ओना हमरा अपने काम है, हमर माँ या हमर पापा खूबे फोन करिए घरे से आबे लागी, बुझली? आ तू कहै छै तऽ कनिका देर हम जाइ छु, बैठ जाय आ जल्दी अही है। हाँ रे बौआ, कनिको देर रुकबे नहि तऽ हम ताले ओरिया कऽ हम खा लेब तनिका, तऽ हम चलि अबू, दौड़ते चलि अबू। अच्छा ठीक है, तू काम कर ले। हाँ। और या के खा के या ताले में बैठू खेते ले। हाँ हाँ, कनिका देर बैठ रही। ठीक होले। ले, बड़ छड़ा नीमन है, कहै भैया हम हाली हाली धंधा ओरिया लै छी कि छौड़ी कथी कथी छौड़ी जल्दी पठा दितै नहि तऽ हमरो घरके काम नहि। अकेले छी, ओ नहि जानै छै से माय अकेले केना कऽ कऽ घर बहरा करतै। एक रत्ती नहि ओकरा विचार लगै छै से छौड़ी के राखि लेलकै। चेस। एक बात कहियो? कहा ना। कते बेर एक एगो बात कहियो? तोरा दू गो तीन गो जते बात हो छै तते कहा ना। ई ए तोहर हाथ के चाय आ तोहर हाथ के शरबत, बाप रे बाप। जा हो तहु, लेकिन बड मजाक करैत रहे छै। नहीं नहीं चंपा, तो तोरा से ना मजाक करी ते केकरा से मजाक करी? कहा था साली होय छी कैला मजाके करे के लागी ना। रे हमर तो नसीब है जे तू हमर साली चा, हम तोहर जीजा, न तो सार केते के किस्मत तो फुटले रहे छी, एके पीस रहे छी, उहे साली आ उहे घर वाली। हाँ हौ, तोहर किस्मत छो, हम बुझि गेलियै। एकदम सही बात कहै छौ। एक बात कहियो? तोर मुँह जे देखै छी ओ तऽ मन कहैत रहैए कि एना के निहारते के निहारते रहिते। ए, तो गोर लगै छै दीदी। कथी हमरा तू गोर लगै छै? आइए इहे जल खाइ पकै है आइ? नहि, अइलियै ने तऽ ताले ई आयल छली, ओहि दुआरे एकरा में लागि गेलियै। उ आयल छलै कि यहाँ फोन करके ओकरा बजेलियै? नहि तऽ हमर बहिनी ओना केना अइतै? ये गे दीदी, कैला तू ओना बजै छै? कहाँ जीजा हमरा फोन केलकै? माय हमरा पठेलको सनेस लऽ के, लाइ मुरही लऽ के। गे तू चुप, तू तो बजबे नहीं कर। घर फोड़नी कहा के हमरा कोनो चीज के अते पता नहीं है, आ तोरा के अंदर माई पठा दियो। सब करना में होते यही मर्दबा के। आ चुप सनका, बता दे ओकरा के लिए हाथ डटे छियै। कैला ने ओकरा कहै छी त अहाँ के केला मिरचाई लगिया? तोरी के मिर्चाई लगे वाला कोन बात? साली के डटबी त जीजा के दुख नहीं लगता है? हाँ, साली भऽ गेल कहा दोन। गे दीदी, कैला तू गलती बात सोची छै? गलती केना नहीं सोचो? घर में अखने हम घर द्वार लगा के गेल छी, ई मर्दबा ले ताले तू टपक। एक नंबर संखालू छी, एक नंबर संखालू छी। हम ठीक है। संख्या कर छियै, मौगी के धो देते चौरी में, भूखे प्यासे मर। अरे त हम आइलिए चोरी में से त ई आयल छली, ओहि दुआरे एकरा में लागि गेलिए। हाँ, ओकरा में लागला, बहू के बिसरि गेलै नहीं या। के झगड़ा नहीं कर ना। तू नहीं जान तो एक नंबर तोहर दीदी खत्म हो। हम ही एक नंबर छियै, हम ही एक नंबर छी। देखी- तो होता 10 नंबर छी। गे दीदी, हम चलि जइयौ। चल जइयो है, आ अकेला जाए, आ अकेला जाय के त ई जतै, ई जतै, आ नहीं जाए। बहू हा। ए भगवान, देखी तो, देखी तो, देखो तो, देखो तो। गे देखो तो। दीदी, तू उल्टा सीधा नहीं बजै छी कनिका। हम उल्टा सीधा बाजै छी? आय हम ही बाजै छी ना? नहीं नहीं, ई बजी छै, आ बजी, आ त बढ़िया बात आइ बजी गे छी। दीदी, जीजा है तऽ कनिका मजाक नहीं करतै? एहन हमसब कोन मजाक करै साइया छियै? बना न ले। भगवान। जे जे कैला ना तू साई बना ले आ तहु बहु बना ले, ओकरा धा कराइए, हम ही चल जाए बहरा। गे दीदी, नहीं मजाक कहै छै कर तऽ नहीं करबू आइ से ले। दिमाग खराब कर दे छी, जब भी कैला कभी नहीं करबे कर। देखी देखी कर, हम लोग सब नहीं सुनते कहियौ। लोग। कथी के हल्ला होइ छै? ए महेश भाई। माय रे की कहियो हमरा घर के ई मौगी नरक बना के धऽ देने है। हां त उहे स्वर्ग बना देत की ना रहू ना हम कहाँ कहै छी नहीं ए भौजी चुपू ना अस्थिर से बात करब तो ना होते हल्ला कर जी सीधे ए कैला ई बात कहै छी चुपे के छोड़ बोझे रे नहीं घिना देलकी कहता हमर साली एलिया अब जेहरे से ओकरा कहै छै देखियो बौआ हाँ। न हम छली घर में न हमर ई धुधरा छली घर में एकरा चोरी से पठेले जल खाए लाबे लागी ताले हमरा बहिन के ई बजा के आ घरे खिखिरलाइस करे आ भूखे प्यासे हम खेत में मर ए, चली जाने भगवान कौन सा झूठ बजतै तऽ इहो देने काम होतै अपने मने हमर साली आयल छलै बुझली एकरे में लागि गेली है तऽ ई कथी कहै छै हमरा बिसरि गेलै आ साली में लागि गेलै कहता ई खराब बात नहीं रे है ठीक है तो कहिया असगरवा भैया असगरवा भैया ओहन ना है अहाँ सब झूठे फूसे मिलके ओकरा फंसबी छी अहाँ हम फंसाबै छी बौआ हमर बहिन हमरा नहीं फोन कर सकै छलै दीदी के हम तोरा घरे आयल ए छियो भगवान दीदी माय चुपचाप बैठा देलको तब हमरा कथी कहै कहता हमर सास के ई बात मालूम होतै कि हमर जेठकी बेटी हमरा छोटकी बेटी के बदनाम के ओकरा बुढ़िया के मन में कते दुख होतै कहता रे हम कुछो नहीं बुझै छियै कैला आयल छलै से हमरा कह लाइ मुरही लऽ के आयल छलियौ ए त धऽ देली लाइ मुरही अब जो अपन घर जो अपना घर अभी नहीं जते 5-10 दिन रहते रह रह उहे त खोजै छी देखी बुआ देखलिए जब हम अपना बहन के पठा रहल छी त ई केला घुरि रे घुरि के हमर साली आयल है त आब आल है त एकरा विदाई नहीं देबी कपड़ा लत्ता नहीं देबी रे सुनू भौजी आप चलि आयल अहाँके बहिन तऽ आइ भर रहि दियौ काल्हि के मास करबो भैया पोंगा जायत ओकरा घरे ठीक है माये से बतियबे हमने कुछो बुझ देखी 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 ए ई एक नंबर संखालू आदमी ए कहता जीजा हम चल जाइ छौ ए छोड़ तो तू दो कैला जाबा तू जा घर में जा तू घर में जा जाय छै कहाँ दुनी देखो भैया आब घर वाली तोहर हो ना ओ शंकालू केनका शंका कइए लै छी हे त ई शंका ई बढ़िया बात बुझाइ छै तोरा रे ओ बढ़िया बात तऽ न है हमहूँ बुझै छियै आब की करबो हो आइ भर रहि दो काल्हि ओकरा पुंगाइ हो पुगा भी पड़ती हमरा त ई घर में त आठा बजर खसा हम दे जाइ छियौ तऽ जो न जो सर एकरा कोन उपाय करी हम नहीं करी समझ में न अभी सारी एक दिन के बाद ही हमरा सालिए जोरे थोड़ी नहीं अथी करी है जेकरा जोरे हम बाजल छी तेकरा जोरे एकरा बुझाइत रहे छै कि मर्दाबा फंसिए गेलै हमरा में हीरा मोती झमकल है सार नतनी नहीं तर।